हर हर महादेव। हर महादेव, हर हर महादेव, हर हर। जय मिथिला। जय मिथिला। देखियौ माघी बम जे 16 फरवरी के जेता हुनका सबके कामर तैयारी भऽ रहल छनि और ई जमेदार छथि। और देखियौ हिनका लग पूरा बम, देखियौ सबके आस्था छै। हर हर महादेव, सबके आस्था छै। बच्चा जे नहियो जाइ छथि ओहो सब एहिमे अपन योगदान देबऽ चाहै छथिन धर्ममे। बाबा बैद्यनाथ के लेल ई जे पालो छै हठ जोग पालो, एहिमे पोटरीमे मौनीमे जल रहतै गंगाजल, आ बाबा बैद्यनाथके सेवामे जता। ई सब देख लियौ, सब बच्चा लागल छै। ई जमेदार छै। हर हर महादेव। की हर हर महादेव। हर हर महादेव। बड़ा जोर शोर पर चलि रहल छै। की करबै, करऽ तऽ पड़बे करतै जी। करऽ सब तऽ बेर पड़बे करतै। सब बेर अहाँके सेवा रहै छै। हाँ, हिनकर सब बेर सेवा रहै छनि। हर हर महादेव, हर हर महादेव। भोला कृपा छनि। देखियौ पूरा ई हेतै, बाबा के महादेव लेल पूरा आंसू छनि। हाँ। ई शिव अनुरागी भक्तगण देख हर लियौ, महादेव ई सेवा करै छथिन और ई जय जय खुशी के रहतै। बाबा के लेल ई आंसू खसि रहल छनि। जय जय रहतै, जय जय। हर हर महादेव, हर हर महादेव। किएक तऽ बहुत सारा बम के आह एहि महीनामे जे मरण हरण होइ छै तऽ बहुत रुकि जाइ छथि सेहो। ताहि हेतु रुकियो गेल छथि ई कतेक छथि बम हमर लालू सबके। भैया बम। हर हर महादेव। की बाबा? हर हर महादेव। चारि लाइन कहियौ बाबे पर। हाँ, ये हर हर महादेव। हाँ, किछु कहियौ। हाँ, कहिए रहल छी कि हर हर महादेव, और की कहू। ई दिल्ली से अयलथि हे। ई पूर्व ई ओना तऽ हमर जेठ भाय छथि, हिनका नाम छनि राजदेव साहू। आ ई दिल्लीमे रहै छथि। बहुत दिन के जायके बाद तैयारी छै। हर हर महादेव। अयलथि हे। कहियौ एकदम की? एकदम। हर हर महादेव। हर हर महादेव। एलहुँ हँ बहुत दिन पर। बहुत दशा दिन बुझे पर दिन की भगवान ई गायब भऽ गेल छलथि हे, बाबा खींच कऽ अनलखिन हेँ। दशा अरे बुझे दिन की भगवान। आ एहि बौआ बम सबके देखियौ। के बौआ बम? हाँ, हर हर महादेव। हर हर महादेव। ई देखियौ ई बौआ बम के बम पेंट करैया। हर हर महादेव कहियो बौआ बम। कहियौ बौआ बम। हैया यौ, अहाँ की करै छी महादेव? छोटका बम छिया। देखियौ की बम की करै छियै? आँय, रस्सी खोलै छियै। रस्सी खोलै छियै। देखियौ तैयारी भऽ रहल छै जोर शोर पर। बहुत सारा बम अपन कामर तैयार कऽ चुकल छथि। देखियौ की भेल। देखियौ ए बम, की नाम है? हमर नाम हाँ। रवि कुमार ठाकुर भेल। वाह, बड़ा पेंट भऽ रहल छै बौआ बम। हार्दिक इच्छा से सेवा में लागल छथिन बौआ सब एकदम। हर हर महादेव, हर हर महादेव। बस जय जय रहते, महादेव के आशीर्वाद रहते तो एकदम टनाटन रहते। देखियौ बुझलियै? की की कहबै समाज के? की कहियनि, कामरिया तऽ 8-10 टा कमिए गेल। और की कहबै जे खुश रहे गुरु, मस्त रहे चेला। तैं आंसू खसि रहल अछि। हाँ। आब से अहाँ सबके टीममे एबै तैयो तऽ 40-45 टा तऽ रहबे करबै। 50 के लगभग लगभग। हँ, 80-85 टा सँ आब की करबै? जायवलाके केओ रोकै छै? नहीं यौ। आँय कोई नहीं रोक महादेव। सकै छै। आ कोई ई नहीं रोक सकै छै। ए, तू की करै छह बौआ बम? कनैल बनबै छियै। अलबेला कामर खुश रहे लेल। गुरु, मस्त हाँ। रहे चेला। हँ, हर हर महादेव, जय बाबा बैद्यनाथ। अलबेला खुश रहे गुरु, मस्त रहे चेला। हर हर महादेव, जय श्री राम। और एक दूटा डायलॉग दियौ। आब घुरि कऽ आउ, तकर बाद बनि रहल छै एखन। हँ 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 देख लियौ एकदम लागल छै सब जोर शोरसँ 16 तारीख के विदा करऽ के चक्करमे समस्त। हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। जय मिथिला।